काकी, ए काकी, कतऽ गेलियै? ए काकी, गाम वाली काकी, ए गाम वाली काकी। के कुत्ता जका भूकै है? जा बबलू छे, हमरा बेटी कहाँ कथी खेलियै या? कथी खिएलियै? हम कहाँ कुछो खिएलियै या? देखो तऽ पूरा मन आयल है। धरू न एकरा। हे हम एक गोरा गोरा धरू, कथी भेलै ओकरा? चुप वहाँ। डायन जोगिन सिक्स साइड का हमरा बेटी कथी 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 लगाइए, कथी खेलिए एकरा? अहाँ एक रत्ती हमरा गोदी में नहीं रह चाहे आ नहीं खाए पिए है। हे हमरा जे डाइन कहबे नहीं, सात पूछा के जाके हम सीधा चीर दम से पूछा के अरे तोर बाप होतो डाइन, तोर माता होतो डाइन, ए चुप। तोर खानदान। तू चुप, हमरा बेसी लगे नहीं बोल। झगड़ा करा, झगड़ा करा हैं? नहीं छी हम। देख भैया। टोला पड़ोसा के लोग कथी देखबी तू, देखबी तू, देखबी तू। हैं? जाए चौबीस थाना में। जो ना बाप के कही, कौन पुलिस बा हमरा कथी कहियो? हमरा दूरा पर आबि के झगड़ा करत, डाइन कहत, छोड़बै हम? हम हूँ एकरा हम देखा लै छियै। पत्रिका, पत्रिका, इनर्जी छै रे। रे घर में कोई छै कि नहीं? दुनू में से कोई नहीं बजी हवा घर में। भौजी आउ, केना छियै? ठीके छै। रे इनर्जी। हाँ भैया, कथी वाला? देखियो बा भौजी एलो। ए भौजी एले गा? हाँ। गोर लगै छी भौजी। केना छी, ठीक छियै? हम ठीके छी। ठीक छी नहीं छी, पहले बैग ले ना भौजी से के ठीक कहने छै। यो छोड़ी के चलू घर में भौजी, चलू। आइए पत्रिका, अहाँ तऽ जुआन भऽ गेलियै। ये भौजी, तऽ सब दिन हम बच्चे रहू। हाँ, पहिने भौजी से बाते कर ले। पानि आनि के नहीं देबी? पानि आनि के देबी तऽ हाथ में बज्जर गिर पड़तौ गे। दै ना पानि आनि के। तू दै कते धर फराइ छै तू भैया, कते दिन के बाद भौजी भेटले, कनी गपो सब तऽ करऽ दा। आइ भौजी, अहाँ के लेलियै? भैया केला नहि आयल ग? आइ एगो ओकरा काम छलै, कनिका हम एलै तऽ नहि भेलै, कनिका दिन नहि एबे करतै। अच्छा, नहि कोनो बात भाभी। देखै छ भैया, अपन भौजी जाके अपना नैहरा में मेहमानी तोड़े हे आ भौजी कर कुटुम्ब भ गेले काम धंधा करे के लागी, तोरा नीक बात ई लगै छ? अरे नहीं नीक बात लगी, अब कथी करी आइ? ओकरा अब गेल है ना तऽ आबऽ के मने नहीं करी एको रत्ती। आ कल तू छ मन चढ़ौने ओकरा। हमही छी मन चढ़ी? के हम? हाँ रे बौआ, हमही छी मन चढ़ेने। ल जाओ ना भौजी के घर में, अब तही रहती ने। ल जाएगी, ल जाए। चलू। खाय पिए लागी दिए। हम कनी अबै छियै भैया। कतऽ जाइ छी? अब चौक पर किराना दुकान वाला चलो फोन केने, लिस्ट the जाय के लागी। ए होते ले जो, जो भात के होते जो, हम जाइ छी। कनी मनी ढोआ पठा दी हमरा ई सेवा में। होते भेज दै छी ई सेवा में। खाली पैसे पैसे करी अब। ई सार मुखियो पंच सब एक नंबर के घुसखोर हो गेल। कहा त हमर जमीन जायदाद से हम कहै छी चल के हमर पंचायती करा दा घरे, हमर मामा के बेटा कहाँ न कहाँ से आके कब्जा अब कर लेले। त ई सार मुखिया सुनिए न हमर बात, ढौआ खा लेलकै कि की डरबा से संपत्ति फाटे के नामे न लै छै। कहा त एना गांव में जे करतै, दोसर के संपत्ति पर दोसर जे राज करतै, आदमी की करतै? हम तऽ चारू तरफ से फंसि गेल, मारि पीट करू सेहो न होइए, कोन हिसाब से संपत्ति लू एहि डरबा से? हम साला हमरे सामान में हमर ताला मारि के धऽ देल। सार सबके मुखिया में से न हटवा देली तऽ नाम न बम बम रे न सारे नहीं आते। कथी भला, कनी तमीज से बजा ना। कला तमीज से बाजू? यहाँ हम पागल हो गेल छी, खूनो कर सकै छी अभी। तमीज के बात करै छी हमरा। हम कहै छी गाँव में हमरा तकलीफ पड़ल हबा, तू सब मदद करबे कि नहीं करबे हमरा? तोरा कोन विपद पड़ि गेला से मदद करिया? विपद पड़ल हबा, इस सार हमर गाड़ियो देबे के मन करिया हमरा। ई हमर मामा के बेटा आ गेल हबा हमरा घरे, कहियो सब संपत्ति हमर, उ कथू न देबौ। तू मदद करबे कि ना? ओकरा भगेबे कि ना हमरा घर से? आया अपने मने कहूँ संपत्ति हरे फिलल के तू कोनो चीज हबे के ना, ताहि दुआरे ना करैत हो तोरा साथ। हम कथू न छी कैले, बुझली? हम खाली इतने कहली डरवा भैया के कि तू हमरा 2-3 लाख रुपया व्यवस्था करके दा, हम बिजली के छोड़ा के आनि लै छी, आ न देबा तऽ हमर संपत्ति दा, हम बेच के छोड़ा के लबै छी। ओहू ला साला हमर संपत्तियो अब कब्जा करके रख ले। बहुते नीक केलका कि तोरा नहीं देलका ग। हैं तोर पागल छ भगल, दोसर के खातिर अपन संपत्ति लुटे भजा तोरा छोड़ देता? रस्सा तोरो न तऽ घूस खिया देलकौ। हैं तोरो न तऽ घूस खिया देलकौ जवई डरबा ओकरा बहू के तरफ से बजी छै। तू आन गांव के आदमी आके हमरा गांव में कब्जा हवा कैले आ तू सब चूड़ी पहनले हाथ में, मर्दाबा ने मौगी बन गेल छै मौगी। तोरा खातिर लाठी नहीं धर जेबा हम सब, सच्चाई पढ़े तो दस जेतिए। तू सब बेवकूफ आदमी, तो बेवकूफ जन के जेते बेवकूफ बने के लागी। हमर समय एहन पड़ल है ना तै के लागी चुप चिंता अकेले ठोठिया के पठा देती ओकरा। बाबर हाथ ठोठिया के पठा दे, त केला सहारा। अच्छा देख लिया है तू। सनक गेले, बता भए दे, बता भ के उमर दे बुझाय हमरा। हे कनिया, रुक त। कथी बाल चाची? जना हकुआइल भकुआइल कतऽ जाइ छ चौरी में? घास लऽ जाइ छलियै ग। घास लऽ जाइ छ? हाँ। औहाइल में? ए काकी सुतल छलियै बकरी चिचाइ छलै ने तऽ कहलियै घास ले आबै छी एक मुट्ठी। दिनो के सुतै छ कोइला राति के चोरी करै छ। अहाँके बात नहि रहै काकी, ओते टा बात बजैत रहै छी। बीपी लाउ छलै तै दुआरे सुतल छलै बुझलियै। कहली बबलू कहला डेनियाही डेनियाही अहाँके कहै छल, हम तऽ अझक्के सुनलियै बुझलियै। ओकर बात करै छ ओहि कोन हीरा के टाँटी वाला के ओकर वंश नपुंसक भऽ जैतै। हम गेली हेल्प करऽ कनिया, एक जगह से अबैत रही तऽ देखली ओकरा बेटी के खेलैत खेत में चौरी में, तऽ लऽ कऽ आ दऽ एलियै। से दऽ एलियै कनिया से हमरा पर इल्जाम लगबै है, नीक न होतै ओकरा। एकाकी जुग जमाना खराब है, अहाँ दोसर के धिया पुता के नहीं छुअ के चाही। हम क्या न गेलियै कनिया कि उ सब एते मूर्ख है, हम तऽ कहियै बुधियार है, जेहने मुँह कान है तेहने बुद्धि होतै, लेकिन न है बुद्धि। कथी कहियो? छोड़ू हटाउ। जे एगो भेलै बात से कहै छै कनिया, हाँ। ओहि दिन जे कहने रहियो जमीन वाला बात तऽ केना भेल? ये काकी कथी कहू, हम अपन मर्दावा के तऽ कहलियै, महज हमर घरवाला कहै हम लोग के जमीन बेईमानी शैतानी नहीं करब, ताहिमे कथी करू, लाल पूजा तऽ हमरे रहै के। भक भक ली कहीं के देख देख कौन दिमाग है। के कर घर वाला कहै है तऽ एहन काज कर, हम जे कहै छियै से बुझ। तोरा हाथ में छ जमीन के लाल पुर्जा, बम बम के की कर अपना जाल में प्रेम से हो जेना कहो ओकरा फुसलाब आ अपना नाम पर करा ला तू अपना नाम पर। काकी ओना भऽ सकै है बम बम हमरा जाल में फंस सकै है? गे दैया गे केहन दिमाग के निर्बुद्धिया है। नारी चाह तो की नहीं कर सकै है? नारी भगवान के मोह सकी है, उ तो इंसान है, अपन दिमाग चलाव करियो। ठीक है चाची, भने हमरा बढ़िया बुद्धि सिखेली लो हम जाइ छी ग। हाँ हे तो जा रे बम बम रे, तू गाम वाली के कहाँ चिन्हने छी? तोरा हम बिसराइल कहाँ छियौ? तोरा रोड पर लाइव के नहीं हम तोरा घरे घरे भीख मंगबेलियौ तऽ हमरो नाम नहीं गाम वाली। आ डरवा, आ डरवा, घर से निकल रे साला, घर से निकल रे। बहू के अचरा में लपटा के सुति रहल छै की? बाहर निकल डरवा साला, हमर संपत्ति पर काला नाग बन के कुंडली मार के बैठल छै रे। बहू के टिकली तरी में त जता गेले रे साला। डरवा रे बहू पोसा रे, बहू के अचरा में से बाहर आने रे। के भऽ आइए तोरा देखा दै छियौ साला, हमर संपत्ति लेके बैठल छै। यार, उ तऽ बम बम जीगा लगे बाली सुगरी जीगा कैला चिकनी के देखिए सात टटरी और ने मारी रुक ने। डरवा निकल साला, बहू के अचरा में से निकल कि बहू के लिपस्टिक लगा के सुति रहल छै रे साला। ए डरवा हौ ई मत बड़ा आ बारा तोरा देखा दै छियौ हम। रे सार कथी भेलौ? की मन में हो? हमर संपत्ति देबे कि न देबे आ हमर घर छोड़ के जेबे कि न जेबे? आ छी छी रौ साला, दारू छी बहुते पी लेने तू, आ दारू पी के तोरा के चढ़ा देलको कि हमरा से लड़ै लगे रे? हमरा के सिखा दे ई कहीं ना, हमरा अब हमर बहू सिखा देले जब बम बम के सब संपत्ति पर कब्जा कर ले कब्जा। तोहर मनसाय कथी हो? हाँ तोहर संपत्ति हमरा लहो तो करबी की कह? हमर संपत्ति जे तोरा लहै नीक से रहना त चुपचाप हमर संपत्ति हमरा दे दे, नहीं तो बीचे बीचे चीर देबू साला। आरो सार जेकरा ला हम जान जीव लगा देलिए से आइ चीरा के बात कर छे है सार है। ए? डर नहीं होय है। अरे सार डर नहीं होय है। भैया छै तै के मतलब तू हमरा पर हाथ उठाबे? एक तऽ हमरे संपत्ति ले ले छै आ साला हमरे पर हाथ उठाबे छै। देखै छो, देखै छो लोग सब असल- सार भाइयो के या रहियो के। है, आ मुखिया के और मुखिया के गला घुस देलिए, मुखिया के गला घुस देलिए सार हमर बात कबाओ। है सार है। रे मुखिया के देबै ढौआ, तोरा कोन संपत्ति दिया दे तू जो जे सार ला। मुखिया कथी? मुखिया तोहर बाप हौ जे ओकरा ढौआ दे के तू हमर संपत्ति कब्जा करे पर लागल छै। आय रे सर कथी? आ फेर हाथ जे उठैले सार- उतना फाड़ देबू सार डेढ़वा कह दै छियौ। कनिका की तोरा डॉक्टर पानि चढ़ा देलकौ अब एते एनर्जी भऽ गेल सर? हम सर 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 कहै छी हमरा अब आओ अब आओ अब आओ अब आओ मार देलको अब मार देलको दौड़ा हो ओ बचाबो ओ बचाबो ये चमेली भौजी आके साई पागल हो गेलिए ये मार देत हमरा ये ओ बाबा बाबा है सर अब आओ संपत्ति लेबै, अब आओ अब आओ सार सार ई सार हमरे घर में खा के हमरे मारिए ई सार के बेसी ताकत हो गेलै अब आओ अब आओ है। सार या तो आइ घरे देखबै छियौ छियौ हमहूँ बैठल तो कोन बाप के बजा के आनै से देखै छी ले या सर संपत्ति संपत्ति हल्ला करने है सार दारू पी के पूरा धन के बर्बाद करत या आइ सार तोरा देखबै छियै आ कोन बाप के आनै छियै बाबू बाब ई सार तऽ हमरे कोहि देलक सोचलिए दारू पी के जायब तऽ देह में ताकत रहत ई सार तऽ उल्टे अनार के जूस पी के बौखल यो बाबा न छोड़बू न छोड़बू डरवा सार तोरा जेने मारले हा गुंडा लगाबे पड़तै तोरा दुनू प्राणी के मरवा देबू रे दुनू प्राणी के मरवा देबौ। कतऽ गेलै ई सब घर दुआर छोड़ि के गेटो खुजल है नहीं घर है हमर साव से आ नहीं वो फसकी सायर है दुनू कतऽ चलि गेलै नहीं चलि गेलै एना घर दुआर खोलने है आ कुत्ता नरिया जे घुसि जेतै तब आँय की करी नहि मेहमान कखनो एलखिन हँ? अइला तऽ बहुते देर भऽ गेलै लेकिन घरे कोई नहीं कतऽ गेल छली माय? कनी काम से बाहर गेल छली ह आ बाहरे बैसल छी घर में बैसक चाही नहीं ठसकी नहीं घरे। ठसकी घरे कोई न हब हल्लो कर छी तऽ ठसकी नहीं सुनी हब बुझलिए? आ कथी कहलिए बैठू ने एगो गप कर के है बैठू। कोन गप है कहू तनी हमान? कहलिए कथी ते मतलब हमारा नहीं कथी कहलिए माय एक कोई हमर चिन्हार है आ बिजली नहीं छूट जते आब। बिजली छूट जतै? हाँ। कते रुपया लगतै? पैसा उसा कुछो नहीं लगते कथी कल किया कि कनी मनी मात्रे खर्च लगतै तो वो अपने छूट जते वो बहुते कोई के छोड़े नहीं है। से बात है त कोनो जोगार लगाउ ने हमान। उहे तो वही जोगार में अभी हम लागल छियै बिजली के केनो क के हम छोड़बा चाहै छियै ओकरा मिलबी छियै आ ओकरा कनी मनी खर्चे लगतै ने हम दै लागी तैयार छियै अहाँ नहीं टेंशन लो। तिहन बात है मेहमान त 20-25 हजार के बात कथी कहै छी 20-25 हजार हमहूँ फेंट देबै 50 हजार रुपया हुनका दऽ दियौ आ बिजली के छोड़ा के लाबि दिअ। हे my अहाँ नहीं बुझै छी नेता सब ने परचत्ता होए आ बहुते घुसखोरो होए बुझलिए? अहाँ जे जते पाइ ओकरा देबै ने उ तऽ आरो मंगबे करत कहत कि एते पाइ लगबे करतै बुझलिए? ओहिसँ बढ़िआँ अहाँ नहीं पैसा खर्चा करू 25,000 देबै ने उ मानि जतै बुझलिए? ठीक है तऽ मानि जेतै तऽ जल्दी छोड़ा के लाउ बिजली के। ओ छोड़बे छोड़ेबे करबै आ उहे कह लागी हम घरे एलियै लू तऽ हम जाइ छी आब। हेतै। हाँ। कहलियै नाश्ता बना दै छी मेहमान खा लू ने तऽ जा। नहीं बनबऽ पड़तै। के दैया के दैया हे दिनकर दीनानाथ हमर बेटी जे जेल से छूट के चलि अयतौ तऽ तोरा हम जोरे फांसी चढ़ेबो हमर मनोकामना पूरा करिहे भगवान। ऐसे बढ़िया हम कोनो जन बन में खेती से बढ़िया कोन राजनीति वाला कारोबार हम कर लगली केकरो झगड़ो लड़ाई नहीं हुई गाँवो घर में होइ छलै साई बहू में झगड़ा लड़ाई राड़ी बैठखौकी अबै छलै कोइ कोनो ने कोनो व्यवस्था भऽ जाइ छलै साफ कोइ नहीं अभी 10 दिन से तब या पेट पर ड्राम गिर पड़लै बड़का समस्या। ऐसे बढ़िया जने बन में काम करती तो बढ़िया राजनीति करने बुझाय बढ़िया नहीं हमरा बुझाय बड़ टेंशन खाना पीना पर आफत भऽ गेलै पानकिन तक नहीं खा रहल छी मुँह तरस रहल है कई दिन से पानकिन नहीं मिल रहल है मुँह में आ दारू के तो बाते छे सब। रे बम बम कत तेल चट्टा जी छी अहीं से जाइत रहली भेंट घाट करे। तेल चट्टा जी ने तेल चट्टा नेता। ये तेल चट्टा नेताजी प्रणाम अहीं से जाइत रहली भेंट करे। हाँ प्रणाम प्रणाम आ भेला आग्रह कहू की काम? काम ई है हम कहै छी हम एहि गांव के आदमी छी कि बाहर के आदमी छी? हम हमरा गांव के आदमी छी। अहाँ के गांव के आदमी छी तब हमरा अहाँ के गांव में तकलीफ हो रहल बा कैला कैला हो रहल बा हमरा तकलीफ से बात कहू त। हमरा छै तऽ गांव में पंछी तक नहीं पर मार सके त के अहाँ के तकलीफ दल से कहू त? ई सार हमर एगो दूर के मामा के बेटा आयल है हमरा घरे दुनू प्राणी आके कुंडली मार के बैठ रहल बा हमर सब संपत्ति कब्जा कर लेले हबा लाल पुर्जा पेटी में ताला मार के बदल लेले। कहू त ओ खुनती हमरा 2 से 2.5 लाख रुपया के जरूरी हबा न ढौआ दैया न बक्सा खोल के हमर लाल पुर्जा दैया न संपत्ति बेच सके छी न ढौआ ओटियाइया हमरा हम मर जाऊ से बात कहू अहाँ नेताजी। हमरा क्षेत्र में अहाँ के ई समस्या भ गेल ई त हमर बायां हाथ के चुटकी के मैल है। त हमरा हाथ संपत्ति उपाय करा दू। अहाँ जे कहब से हम मानबै। पछिला साल रही अहाँके देले 52 गो वोट, आवे वाला चुनाव में 104 कऽ देबै, लेकिन हमर संपत्ति हमरा रिटर्न करा दू। आब अहाँ टेंशन नहीं लिअ, अहाँके टेंशन बम बम, हमर टेंशन जी। आप ई देख लियौ जे केना ककरा हम समझाबै छियै आ बुझाबै छियै, जी। तकर बाद अहाँके संपत्ति अहाँके जिम्मा लगायब। हाँ। लेकिन एगो शर्त है। सुनू ना, कोन शर्त है से पहले कहू। हमरा जे साँझ में दूटा वृक्ष पियाबऽ पड़त। गाछी तरी में आयब, अहाँके दूगो वृक्ष हम पिया देब, लेकिन हमर बात सुनू, ओहि सार के एहन जगह नोट टाइट करब ना कि हमर घरे छोड़ के भाग जाए, हमर घरे छोड़ के भाग जाए, दोबारा आबे ना साला घरे हमरा। ए महाराज, नहीं तो कैला टेंशन लै छी, मूड़ी पर राति में पचोहिया छोड़ देबै, भगतै नचतै, ओ हमर ठीका भऽ गेलै आब। ना पचोहिया तो चोहिया पर हमरा विश्वास न है, बुझली? पुलिस से सार के ढोकबाऊ। चलू। आप पुलिस ला अकेला जाए, ओकरा तो हम ही पकड़ लेबै। हाँ, हम चाहे छी अहाँ पकड़ लू, इस साला डेरवा जे हब। आप देख लियो तेल चच्चा नेता के कमाल। चलू तो, चलल जाओ, चलल जाओ कनी जल्दी। भैया हाँ। कतऽ तू ओते धरफड़ायल जाइ छ, जेबी तेबी ठोकतो, पैसा तैसा बुझाइ लऽ के जाइ छ कतौ? हाँ रो, 30,000 रुपया लऽ के जाइ छी कनी। 30,000 रुपया लऽ जाइ छ? कैला तू कथी करबही पैसा, कते रुपया के हौ? रो, तोर भाभी न हो बिजली, हाँ, हाँ। पकड़ायल न हो थाना में, हाँ। तो ओकरे छोड़बऽ के लागी वो अपन तेलचत्ता नेता न हो, हाँ। उहे कथी कहलकै अथी कनी मनी पैसा लगतो ने तो बिजली छूट जतै, तो ओकरे दिया जाइ छी पैसा, बुझली? आय हौ, आय पागल तागल भऽ गेल? उ सार तेल चाटि के अपन गुजारा करे, तो ओकरा तू 30,000 रुपया देबऽ के लागे जाइ छ। उ कते घूसखोर है से मालूम हौ? घूसखोर नेता आँय, ओकरा फैला में तू पड़ जाइ छ। तोरा गोर लागि के छै भैया, ओकरा सबके चक्कर में नहीं पड़। हे देखिए, तू गोर नहीं लाग रे, उ हमरा कहलकै ह, हमरा कथी कहलकै, तू पैसा लऽ के आबा, बिजली के हम छोड़ा देबो, हमरा भरोसा देलकै ह, बुझलिए? आ नेता बाजी छोड़ेबे करतै बिजली के, आ एनी ओनी जे केलकै तऽ सार के टांग पर दांग धऽ के छीड़ देबै। हाँ, हमरे नामे पठिया। ओकरा बहुत नहीं हेतै काम, तू हमरा बात पर भरोसा करो ना भैया। बिजली के छोड़ाबऽ के लागी हमरा 30,000 रुपया बुरतै नहि, ओहि लागी नहि कोनो बात, बुझले? तू पागल मती मारा गेल है, तोरा तो समझाबै छै तऽ बाते नहि बुझतै, जा डूबबे करतै, गारंटी है, लिखले है तऽ। आइयो कथी भेल? अकेला बंदे उदास छियै, कोई कुछो कहलक? टेंशन में लगै छियै। ये चमेली, अइला रहनाइ अपना और के खराब हवे। एहि सार के धन रहे या नहीं रहे, अपन और अपन गामे रहती नहीं तो बहुत निक रहते। आइ सार दारू पी के अयली, अहाँ तऽ चली गेलियै नी गाछी दिसन, आ हमरा जरे नौ ढकिया के झगड़ा कर लग, मारलियै तऽ गेलियै, कहि जाइ छै नेता के बजबो, एहि नेता के बजबो, कथी कहू। चलू ओते टेंशन अपना और नहीं झेलू ओहि ला। दोसरो के संपत्ति ले लागी दू तीन चमेटा खाहू पड़ी, बुझलियै? अहाँके तऽ दिमाग हवा नहीं, दिमाग तऽ नर्वसा गेल है, जे कहै छी से करू, बुझलियै नहीं? कनिका संपत्ति ला तू की चाहे छे? अपन इज्जत हम अथी कहलू हैं, अपना संपत्ति पर मात्रे इज्जत कर। आउ ना, अहाँ बैठू, ओहि पर जाउ, अहाँ जाउ ने ओनी मुख्यालय के लाल छी, हम बोला के पंचायती कर। भैया नहीं आओ ना, छोड़ू ना। कुर्सी ला लो, कुर्सी। नहीं, गरीब के घरे बैठू ना, कुर्सी नहीं तऽ की हो गेलै? हाँ, बाज ना, बाज ना। देखलियै मन में कते छौपा छै, अपने सब बैठबै तऽ ई उठि जेतै, उठि जेतै, एकरा मन में तऽ तते तक गड़बड़ पहुँच गेलै। तोरा कथी कहै छियौ? हाँ, कह। बैठ बैठ। हे नेताजी रुकू ना, कथी कहै छै? ए, बैठ। एना बात अहाँ कला करै छियै? हमरा गाँव के देख प्रतिष्ठित ले नेता। या नहीं तो हम गरमायल छियौ। ए। दारू पी के जते पागल नहीं छै ना, हम अते बिना दारूए पियल नहीं होते हमरा चढ़ल लाइन। सुनै छी कि ना ओ नेताजी, अहाँ सुनै छी कि ना सब बात? हमरे घर में आके हमरे उल्टे थर कभी आ सब संपत्ति अब सनुक में ताला मार के रख ले। अच्छा पहले का बोला, बैठू। देखाऊ ना। बैठू ना, बैठू ना पहले। आओ ना, उठू ना, बैठे वाला बात छोड़ू ना। बउआ कतऽ घर छौ? हमर घर? हाँ? झांझीपुर। झांझीपुर तऽ अनका गांव में आबि के रंगदारी करनाइ, गांव के नेता हम छी, मालिक हम छी, अपने आप के तू समझै छै कथी? यौ नेताजी, पहिने एकर बात पूरा बुझल छी अहाँ, से एते दिरियाइ छी हमरा हमरा जी का। हे जबान संभाल के बात कर, एकरा बारे में तू जे कहै छियै करनामा जानै छियै, हमरा गांव में जन्मल के नाइनटा से बड़का भेल, एकर बारे में हम नहीं जानते, तू जानबी कथी भेलियै? कोई लड़की लऽ के भगै है, छड़ीबाजी करे है? खबरदार जबान संभाल के बजिए बउआ, आन गप चाल छै तऽ। देखियौ नेताजी, अहाँ ई गाम के प्रतिष्ठित आदमी छियै आ सही गलत अहाँ छुटियाबि सकै छियै। आ उ की है की नहीं है से पहिने एकरा बारे ने जानकारी ली आ तब एना के बजे तब ठीक हेतै। ए कथी जानकारी लेते? बेसी अंग्रेजी में हमरा जरे बज जातो। बौआ बम बम। ए कथी सुनू ना बौआ। एक तो उल्टे अब सब संपत्ति ले लेला, अभी तक देखै छी अगर बोली के शान न घट रहल है। तू अस्थिर रह ना। दुनू साई बाबू के हम जेल में आटा न पिसली त नाम न बम बम। तू अस्थिर रह ना, हम कह देने छु ना। कहीं कहीं न जल्दी। हम पूछे छी ना। पूछियो न तब। देखियो नेताजी केना चढ़ि बढ़ि के बजी है, किनका एकरा समझाओ। ठीक है बज गए तो चबर के बज आए। कहावत में ने घर गए माछ भात आ पाहुन खापन के तकर पर अहाँ केने छी। ए घर के मालिक की है, एकर अधिकार चलती। अहाँ 10 दिन 5 दिन लाइली मेहमानी रूप में जा सके छी अपन घर के, या अहाँ अंश बंटा करायल छियै। ए गाँव के नेता हम छी तेल चट्टा, दूध के दूध आ पानी के पानी 2 मिनट में कहै छी, 2 मिनट में। देखियो तेल चट्टा नेताजी अहाँ बुझली सही कहै छी। आ एकरा कथी उ संपत्ति हम उ एगो लड़की जेल नहीं तेकरा पर लूटबला छोड़ दिए, कहियो रहती तऽ एकरे रहते। हम तऽ बचा भी चाहै छी, थोड़बे हम अपना गाम पर पूरा लाइ दूध के लऽ जेबै। मामा अरे सुन एगो बात कहै छी तोरा। कथी कहै छी? तोरो दिमाग नहीं हँ, बाबा पुरखा कतेक संपत्ति अरेज के रखने रहो, अखनी कोन छोरी के पाछा तू लूट बचाइ छी? फेर इहे बात रहली भेल अपना दुनू गोरा में। 2 गो के साथ में हम अहाँके 20टा वृक्ष देब, लेकिन हमर काम करा दू, एकरा दुनू के घर से बाहर करा दू, बुझलिए? अहाँ नेता छी कि न छी से बात हमरा कहू तो। हबे देह में ताकत के खून सूखि गेल हबे। बाप रे बाप, 20टा वृक्ष कहै कि हमरा तो 1 महीना के डोज बुझाइए, 1 महीना चलबे करते। डिसीजन बदलि दै छी। अम्मा कहू ना। चल हो जते ना सब चीज हमर एकदम यूं के यूं देते लाल पुर्जा नहीं देते। चल कहियो। अरे बउआ। हाँ कहू ना। सुन गौर से सुन, जैसे आयल छा गाम गमेती जते दिन रहला ओते बढ़िया बात, जते कपड़ा लत्ता छो सब लला आराम से जाओ, एकर लाल पुर्जा जे पाई कौड़ी लेले छो सब दऽ दह। की बा? ठीक है बात तो कहै छी अहाँ, अहाँ से बढ़ के है कोनो, अहाँ जे करै से मंजूर है। टेंशन लिए सब चीज एकर दऽ दै छी, जाउ तऽ अहाँ। लाओ जल्दी लाल पूजा। देखलिए लाल पूजा नहीं तो यूं के यूं। हां आ भाई लूट यूं के यूं। नेता सब दरुआ पर बिका कोर फुटा करे तो का कतो से चल हवे हमरा अंगना में। सार के अपने मारना। आय आय नेता क्या छै सार है। ए चल ना। सार है। ए हमरा जब नीक बात छै नीक बाबू बाप साहब मिल के कुछ देलको सार के मार। नेता सब रे कोन बाव के आनबै गाम रे सार आइ रात में खून ना कदलियो रात में तो फरक मार या ना कोन बाव के आने छै देखबै छु आइ सार आब त जाय के छलियो मदाम नहीं सोचू हम नहीं जेबै उठा के आने है के को सारिया पहिने ल के आब एको छोड़ के नहीं जेबै घर के। बाबा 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 डार में मत ढकिया के मार दे बाबू मार दे बाबा अब नहीं मारो अब मारो अब मारो जा तू छापा मार। चलू ना नेता साहब केनो का के हमर लाल पुर्जा मंगा दू ना। नहीं हो बाबू हो लाल पुर्जा के चक्कर में हमर देह पियर का कह देलको बाबू हो नहीं हो। 50 गो वृक्ष देवा के केनो मंगा दू। नहीं हम कान पकड़े हम वृक्ष छोड़ देलियो, हम छोड़ देलियो वृक्ष। केकरा से होती है काम? सुनू ना सुनू तो अहाँ तो मुखिया वाला आदमी जे अहाँ के सब जानकारी होती, गुंडा न हो कोनो कांटेक्ट में? गुंडा उंडा कुछो नहीं काम करते हो। हम तो पूछे चले अपना गांव घर के महिला सब कह रे बात है ई कोन गांव के के बाओ बाओ बोले हिसाब पे ना मारे तेन तेन जगह से। सुनू ना हमर बात, हम के दिमाग लगेली है एकरा बहुए के उठवा देती आ तब किडनैपिंग रिटर्न में मंगती लाल पुर्जा। नहीं तो ऊ अहाँ के व्यक्तिगत बटरा कुछ कहू, लेकिन बम बम अहाँ से हम गोर लाग के कहै छी हमरा मरल के अंगना में ई बात गांव में कानो कान के नहीं देखल के कोई रामो राम हम देख लियो कोई नहीं देखलक। नहीं तो के बाद गांव में पर पंचायत में कोई नहीं पूछते। नहीं केना से होते कि ना होते का माइक मरला माय लगा गिरिया नहीं कहबे के हम नहीं कहबे के एकरा आगे पहुंच जाए। सही बात कहै छी साहब ना। ई तो सार हमरा उल्टे गोनर उड़ा देलक। ई कोन चाही आ गेल हमरा घर में चरे न चले दे एको गो हमर घरे जाओ तो मर्दावा मौगी होते दूरे पर बैठो बाजारे तरफ जाए छी। तेल चट्टा नेता के घरे गेल छलिए खोजा के लागी तो घरे नहीं छले। हम कहलिए घरे रहते तो दऽ देबै पैसा हमर काम कऽ देत। अगर घरो वाली से पुछलिए तो कही नहीं कतऽ नहीं कतऽ चलि गेलै। अब एकरा हम कतऽ खोजू आय इहो नहीं रे रे एने आते एने कथी कहै छ? कथी कहलियो? कथी? उ नेता न तेल चट्टा ओकरा देखलिए कतौ? ए उ सार बेईमान के कत्ता तकै छ होती ककरो साइब में झगड़ा भेल तऽ ओकरा एठिन गेल होतै, वैसे तोरा कथी है? अरे हम तोरा से पुछलियो तेल चट्टा दिया उ बेईमान है ती कथी से उ पुछलियो आय? उ बेईमान छीते केकरा नहीं पता से। चोर भाई रे चोर कतौ देखले हा? वो घूसखोर से तोरा कौन काम है? अभियो घुसखोर के रे कौन काम है या न है उ हम तोरा अभिये बता दियो। तू हमर कथी दादा छे नाना छे आय? आ नहीं कोनो काम छला त कथी ला पूछ दै छ? बेकार है, तोरा हम टोकलियो जाय छियो हम। ओ ओ सुनो रहो पुठिया। आप कथी वाला साहब? है, कने कथी? कथी? कनी सीख लाग गेलै कनी 50 रुपया हाथ दो ना। हां बाप कमा के दयो हमरा तो हम तोरा दियो पैसा। सार बाप विदेश में हो आ तू पैसा भेजियो तो नहीं दयो। आय गोर लागे छै पुठिया भैया, गांजा पियब है है पैसा। गांजा पीबी? हां, है। ओइ लागी तोरा पैसा दियो। मतलब पैसा छले घट गेलै। एक के लात में ओत्त फेंक देबो अभी टेंशन हम माथा पर। एकरा पैसा एक लात मार ले लेकिन 50 रुपया दऽ दे भैया, गोर लागे छै। बाप कभी सार गजेरी नहीं तन अभी से जे गांजा पीछे आय कोई बियाहो करतो कोनो छोरी साथ तोरा से बियाह नहीं करतो रे छोड़ दे उ बच खराब चीज है। ए तोरा रे त अम्मा लागल भैया ने आ तब तू जाइन त हता ना भैया। कैला हम सारा उमर उमर लगबा के लागी है। नहीं तो बा। नहीं हमरा ला पैसा वैसा नहीं भाग सार। हमरे ना हमें डोका आग लगा देबा घर में। हां ये केहन बात करै छी? छूटि जैतै। आयल छलै मेहमानमा कहलकै ये गोरा बलू है के बलू छोड़ा देती बलू। की करबै ढौआ खर्चा हेतै तऽ की करबै वएह लिखल छलै। मेहमान कहलकै यौ 20-30 हजार रुपया मात्रे लगतै हम ही तीर देबै अहाँके नहि दिअ पड़तै। आ आब जे कहूँ खर्चा होतै नहि हँ तऽ हम कह देबै आ पठा देब। ये अहाँ बियाहके लागी कैला टेंशन लै छी? ये बियाहके जे दिन है ने हमरा बुझाय वही दिनमे हाँ डेट से पहले बौआ छूटि कऽ चलि अयतै वएह डेटमे बियाह भऽ जेतै। अच्छा ठीक छै अहाँ टेंशन नहि लेब बढ़िआँसँ काज करू। हम जाइ छी कनि घर अङ्गनामे कोइ नहि है आम देख कनि चलि एलियै उहे रखबारी करऽ ला धोछिया ही सब बीछ कऽ लऽ जाइ है तोड़ि लै है। ठीक है लिअ। गे दैया गे दैया। आयो चंपा भौजी अहाँ केला के बच्चा में शादी कर ली भैया जन अहाँ के एज हमरा बहुते कम लगे है। ये हम जान बुझ के लिए हर मम्मी पापा करा दिलके। यहाँ भैया के हम पसंद पड़ गेलै ओहि द्वारा जिद कऽ के बियाह कऽ लेल। भौजी अहाँ केना नहीं पसंद पड़बै? अहाँ देखऽ में एते सुंदर छी यदि हमर भैया जे शादी नहीं केने रहे तऽ हम अहाँ से कऽ लेती। ये बौआ अहूँ बड़ मजकुआ छी अते जे मन कर तऽ पठिया के रोकबा दो अहीं बियाह कऽ लू। केहन बात बोलै छी भौजी अहाँ? जेठ भाई पड़ल रहतै छोट भाई शादी कऽ लू गाँव समाज के लोग की कहतै? कथी कहली भौजी चलू ने बाजार दिस कोनो कोनो सामान अहूँ कीन लेब साड़ी ताड़ी ललका कीन लेब बियाह में पहना के लागे। ठीक है बौआ तो चलू कीन देब साड़ी। चलू भौजी चलू उठू। ये पत्रिका घरे में रही है बाहर में जी हम सब अबै छी बाजार से। सार के कोई नहीं यहाँ मुँह का सार के चोरी कर के निकल जाए कोई नहीं। रे टोका रे तू हमरा घर में से कथी लऽ जाइ छी रे? कुछो नहीं लगा काकी अथी हो के गहूम तोर बेटी नहीं पकड़ा गेल हुआ तो हम कहलिए कथी कहू काकी के मेहनत के लिए लगते हम पिसा के आनि दै छियै गहूम। हाँ जा चुले तू जाइ छी पिसबा? हाँ काकी हमर गहूम या त या के काकी के पिसा के आनि दै छियै के तोरा मेहनत नहीं लगतौ। हम नहीं जानै छियौ कि तोरा गांजा के लत लागल हतो रे गांजेरी त तू चोरा के भगै छियौ। तोरा हम चोरी के हम पानि ने छोड़ा देलियौ तोरा बदर खसुआ या न टाटी वाला त किताब खाल गेलियै याम रखबारी कर आ केना कही टाटी वाला भगवती माय के पेट में दऽ देबौ रे। हे दीनानाथ तोरा कहलियौ नहीं माने छलियौ नहीं जे खांसी चढ़ेबा खांसी के जगह पर आई डोका चढ़वा के बलि दऽ देबै। ओइ जे नहीं अयती तऽ तोरा के तऽ भागि जेतै। ई तिल चाटा के ने तेल चाटा ई वार्ड अध्यक्ष बनै हा नेता बनै हा घरे घरे तेल चटनी। एने घुरैया आ भाई के भाई के केहन बुद्धि देने है चोरी बुद्धि बदर खसुआ तोरा हम नहीं चार कोई के बीच में कहै छी तऽ फेर कथी लागिल के भैया ते केना हमर तोरा के भगी चल देखबै छी हम एकरा छोड़बै हम। इहो तेल सत्ता नेता कतऽ चलि गेलै नहि चलि गेलै कुछ ठेकाने नहि। घरे गेल छलै खोजऽ तऽ घरो नहि, ओकर घरवाली कहलकै कि ओनिए गेलै। बाप रे बाप। ए हाँ नेताजी, ए प्रणाम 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 प्रणाम। आ कहलियै अहाँके तऽ हम सभतर खोजै छी, अहाँ भेटबे नहि करै छी, अहाँके घरे गेल छलियै। अहाँके मालूम नहि कि कनि गाछी वृक्ष सब जगह पड़ी है। गाछी वृक्ष दिसन अहाँ कथी करऽ जाइ छी ओन्नी? आँय आब नेता छियै ताहिके मतलब कथी खाली गाँवेके झगड़ा लड़ाइ फैसला करऽमे रहियै कि अपनो खेत पथार गाछी वृक्ष देखऽ पड़ै है। गेल छलियै गाछीमे आम देखऽ, बुझलियै? ओ बात तऽ अहाँके सहिए हब। आ कहलियै जे बिजली दिया बात केने छलियै छोड़बऽ के, छुटि जती कि नहि? ए केहन बात करै छी, तेल चट्टा नेता के बोली आ बंदूक के गोली एके समान बुझियौ। एक बेर हम बोलि देली ने, हम तऽ कहै छी अहाँ बियाह के तैयारी करू। अहाँके हमरा बारे में पूरा था नहीं है। नहीं, मैं अहाँ बारे में सब कुछ हमरा मालूम है। अहाँ के कत तकलीफ अथी हबन यौ, सेहो मालूम है। एहि जिला के बात कहै छी, एहि जिला में कोन एसपी डीएसपी से लऽ के पुलिस प्रशासन हमरा नहीं चिन्है है। अहाँ के स्वर सब हम बुझली, अहाँ के बहुते बड़का स्वर सब, अहाँ नेता बनल छी ओनाहिते। आय एना नहीं करू, पैसा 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 लऽ के आयल छी। अहाँ जते पैसा करी ने ओते पैसा हम लऽ के आयल छी। लऽ के आयल छी ने? हाँ, लेकिन एगो बात ई कहि दै छी, बियाह से 8 दिन पहिने बिजली छूट जाय के चाही, बुझलियै? अहाँ पोटिया आब साफे चिंता करबे नहीं करू, कैला अहाँ पैसा दियौ आ काम हमर है। आब 8 दिन कथी कहै छी, आब अहाँ विवाह के तैयारी में रखू, ओहिके टेंशन में नहीं रहू। हल्दी रस्म करू, मेहंदी लगाओ, एहि सब में रहू ने मस्ती में, वो हमर काम है, चुटकी के मैल हमर। यो महाराज, यो हरदी रसम आदमी ने एके बाजी करबी, बुझलिए? 8 बाजी नहीं करबी। हमर हरदी रसम भ गेल है। हमार नहीं छल था कि अहाँके हल्दी रसम भऽ गेल। आब अहाँ विवाह के फूल तैयार करू, भोज भात हेतै नतै के कार्ड बाँटू, बुझलिए? सब तर सब कुछ भ गेल है, बुझलिए? पाइ ले करू ने। एना तऽ रास्ता पहिरा। आँय, तऽ कथी भेल? बताउ। आराम से जेब में धरू। कते है? 30 पूरे पेन ले लो, चिकन से धारो। ठीक है। आँय? ई बात केकरो कहबै नहीं। नहीं, केना हम कहबै? आँय, हमरा सबसे पहिने हवा काम करबा के बिजली के हाथ छोड़ा दो, बिजली जे छूट आब गेलै के आब कहतै? आराम से ब्याह शादी के तैयारी करू, सुति रहू, टेंशन साफे नहीं। होते आइ के बाद टेंशन हमर बिजली केना हेतै नहीं हेतै, यूं के यूं होते होते। तो लू हम जाइ छी। एनी कतऽ जाइ छी अहाँ? लिअ, हाँ, जाउ। आ कहलियै यौ, एनी होते नेताजी, एगो कथी? बातो करू। कहलियै अहाँके ओ जे भाई हब दोका, ओकरा जोरे कथी मेल मिलाप न हब? दो केहन बात बोलै छी यौ, सहोदर भाई है। सहोदर भाई हम बुझलियै, लेकिन अहाँके बारे में जब ई जब हम खोजी छलियै भेटल छलियै तऽ कथी ओ तऽ एक नंबर के कमीना है, ओकरा बुते कुछो नहीं होतै, ओ सार ओनाहिते कथ के नेता बनि गेलै, घुसखोर नेता है, ई सब हमरा कहै छलैया। बढ़िया बुझाय अहीं के भाई जे अहाँ के बारे में एना जे कहै हब तऽ अहाँके बढ़िया बुझाय हब। अस्थिर रहो, अस्थिर रहो। उ है कनी गजेरी, बुझलियै? मालूम। नशा के जोश में हो तऽ बोलि देने। नहीं तभी नशा नहीं ओ हमर क्लाइंट सबके जे है ने, मोरा चाहत रही, बुझाइत रही केना केकरा से गांजा के पाइ ठेकलू, तै फिराक में रही उ। ई बात अहाँ सही कहलियै। हमरा कहै छलै हो भैया 50 रुपया दा हम गांजा पियब, हम नहीं देलियै, बुझलियै? बढ़िया गेलै, बड़ बिगड़ि गेलै यौ, नाक कान कटवा देलकै हमर। अहाँके ना नहि होतै, लू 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 जाओ जाओ। बाप रे बाप, ओ हमर भाई कथी नाक कान कटबेलकै, नाक कान तऽ हमर कटा गेलै। बाबू हो बाबू, राजनीति करैमे कते परेशानी से हम बुझै छियै। ढकिया लाठी जूता चप्पल सब खाइ पड़े। 30,000 रुपया ले ताले हमरा खाइ पिए दिया, मौत पताव दिए दिया, बिजली छूटो वा नहीं छूटो। इसी my my मर गेलियै, धीरे धीरे ससारू न। धीरे धीरे तऽ ससारे छी। एगो बात कहू तऽ अहाँके मेच कतऽ पड़ि गेल गा? ए, ई कर फुटनिया तक नहीं मारली एक ढगिया तऽ हाथे उखाड़ गेलै गा। अहाँ बीच ने कैला हुल्ली? हम छली ने एहि सार के देखा देतियै, कोनो पंचायत करऽ लायक नहीं छोड़तियै साला नेता और के। एहने एहने नेता से ने गांव बिगड़ी है के। हम कहै छली नहीं बम हम एक नंबर के लफुआ है, तऽ अहाँ तऽ हमरा बात पर विश्वासे ने करै छलियै गा, नहीं ध्यान दै छलियै गा। आ केना नेता के लऽ के आयल छलै बेइज्जती बात करबे लागी? आँय, अब तऽ कहै छी एक रत्ती नहीं देबै जमीन फाटि के, जे किछु करऽ पड़े। अहाँ कहै छली ने कि एकरा एको धूर नहीं दियाला, आप तो एको धूर नहीं देबे। उ सार कोन कोर्ट ल जाय है, कोन पुलिस ल जाय है, कोन नेता के आनी है के, आब एक धूर नहीं दिया के। बुझबी कि हमरा माथा पर नहीं बेमानिए के अथी लागि गेलै। ये कहली कथी हाथ बहुत दुखाय, चलू ने डॉक्टर लग दवाई दिया दू ना। बेसी दुखाय है? हाँ, ये बहुते दुखाय है। चलू चलू। सार नेता सब केहन केहन अथी कर हमरा बहुओ के दुख धऽ देना है। सार के हमरा सन के सार रंगदार कोई है सार के छल्ली छल्ली उड़ा दे सार के। ए सार के हेरा? अरे बा ई तो डोका है। ए डोका, ए डोका केना है? हमरा चिन्है छ? तोरा कला न चिन्हबू भाई, डोका नाम हौ? डोका ने डोका डॉन नाम है। उहे डोका डॉन कथी कहियो, तोरा सन के जवान आदमी के रह के कोन फायदा जब तोरा भाई के कनिको इज्जते न बचलो, मालूम हो? तोरा के कथी कहलका गा? सुन न, अरे सार गोटी न त खैले छी रे। हाँ 3 गो उजरका गोटी खेलिए, 3 गो। ए माल के त सार के छल्ली फूक देली। तो सुन त, गोटी जे खैले छी हाँ। त देह में हौ ताकत। सार के अभियो सार के छल्ली छल्ली उड़ा देबे, तू बोल ना केकरा गिरावे के है? खून खून क सकै छी? खून कथी सार के खूनो के खून कर सकै छी हम। देख हम तोरा कोनो गैर आदमी के खून करे के न कहै छियौ, तोरा भाई के जे बेइज्जती कलकौ कोन सार के ते दम है जे हमरा भाई के बेइज्जती क देलकौ? के डरवा बुझले, हमर मामा के बेटा। हाँ। तोरा भाई के मारे बेइज्जती कलकौ ओकर बहू। हम कथी कहै छियौ? हाँ। तू डरवा के खून क दे सार के। खून क दिया? हाँ, हम तोरा ढवा देबौ। कते ढवा दे? कते रुपया लेबही? पैसा के बात, तू अपन आदमी छ तब मिला जुला के 250 ही हाथ में दे दिया, 250 दोनों मिला के 500 रुपया दे दिया। सार के छल्ली छल्ली खून बहा दे, सार के मौत के घाट उतार दे। ठीक है डोका, 500 ने तोरा हम 1000 दिल तू, लेकिन एहि सार के खून क दे। मार दिया? मार दे। डील ओके, एडवांस। मोबाइल नंबर बोल। मोबाइल नंबर कथी तोरा दिया? अभी मोबाइल बेच के अभी माल फूक के तो वहिला तो कहै छु रे साला, तू पूरा कामे क के आ एके बेर तोरा ढुआ दे देबो। 1000 दे दिया। 2000 देबो तोरा, तू हमरा खाली खुश कर न। 2000? हाँ। डील ओके है? डील ओके, डील ओके। हाथ में हाथ दे। हाँ। जा कया खून करेगा? हम आई रात में कोई न रहते न, हाँ। गर्दन उड़ा दिया सार के। डील ओके जो अबे चिंता भगे जा, सॉरी चिंता भगे नहीं सुतिया, आराम से सुतिया जो। काम हो जाए के चाहे डोका। ए सार जो ना मजाक वाला बात नहीं साला, हमर जीवन दाव पर लागल हबा। ए सार 2000 के लेल सार हम अपन भाइयों के सार के तेल चट्टा के गर्दन उड़ा सके जे सार तोर भाई जो जो ले जो। रात में सार जो मुठ बना के आइए वो नीचे सार रात में खून करी के है। वाह सार डोका तो है काम के, अगर जे खून कर देते डरवा के तब तो सार रास्ता के कांटे हट जाते हमर। कहबे कि बिना उलहन देने छोड़बे हम? ऐ रुकू तब, घर ही जाइ छल यहाँ के जेना अपने तेल चटै छी घरे घरे तेने भाई के सिखा देने छियै चोरी करे के घरे घरे। अते ऊंचा आवाज में नहीं बजू। ऊंचा आवाज नहीं बोलू, हमरा घर में गेल छल यहाँ के भाई चोरी करा, ऊंचा आवाज नहीं बोलू। कथी चोरा लगा? कथी चोरा ले लगा? हमर गहूम एक बड़ा चोरी के भगै छल। यहाँ चालि पर, यहाँ चालि पर तो कोई वोट नहीं दै हा आ नहीं जीतै छी। एहन भाई से तो बिन भाई अच्छा। हम एहिमे की कर सकी से कहू ने, समझा बुझा के तऽ समझेबे करै छियै। जहाँ तहाँ लोग हमरे दही के ताना मारे है, बाबू हो हमरा मन है की करू की नहीं। नहीं हमरा घर के आदमी हूँ, गार्जियन छै यहाँ, भैया छी यहाँ, तऽ सैत के रखबै यहाँ, जेहन बुद्धि देबै तेहन सिखतै। अच्छा आज देखै छियै एकरा भेटै घरे जाइ छी ने, आ एकरा समझेबै हम। दुनिया के लोग से उलहन उपराग सुना के बाप रो बाप जते हमरा राजनीति करे में टेंशन नहीं, ताहिसँ बेसी टेंशन हमरा लोक दैया। एहि छौड़ा के गलती, कोई कहे गांजा पी के लुढ़कल छल, तो कोई कहे गहूम चोरा लेलकै। बाबू हम की करू की ना कुछ समझ में। जाउ अहाँ जाओ यहाँ कि जाइ छियै पुलिस स्टेशन में निवेदन दियौ। ई बात सब नहीं बजू, निवेदन वाला बात सब पुलिस स्टेशन में जाइ छी। हम इज्जत प्रतिष्ठा लोग छी, तेल चट्टा नेता एनाहिते पूरा चौहदी में लोग कहे नहीं जाओ। इज्जत प्रतिष्ठा यहाँ के यही चालि पर आइंदा एहन काम नहीं कर, हम समझा देबै। आइंदा फाइंदा नहीं, आब जे एहन काज कर दी से सीधे हम पुलिस लग चल जाए से बुझ राखू, हट डांट के राखू ओकरा। अब समझा देबै हम। चोर बनोर के अहाँ घर में धऽ लेने आ फुटानी करिया हमरा लगी। ये कहै छै रे। यह करायल छली जाओ। कि पुलिस स्टेशन में दे दी नहीं जाओ, भेटती तब। आब जाओ समझा देबै हम तो। एकरे छोरे सब एक करनामा के कारण हम चुनाव में हार जाइ छी सब साल कनिके मनिके वोट सब गलती काम सब करे आ परिणाम हमरा भोगऽ पड़े हो बाहो। टेंशन होइए कि सहोदर भाई करी तऽ करी आखिर कथी, बड़ा टेंशन देलक छोरा हमरा। गांजा भांग के चक्कर में लोग के गहूम चोरबे मौसरी चोरबे कुछ समझ में नहीं आबे। अखनी कते एटीट्यूड नहीं बोले है आ बेटी के जब पकड़ लेने पुलिस चरस गांजा कांड में तो मेहमान तय कर देने है कि हमरे पैसा आ घमंडी ने बोली सब घमंड। इहो धरफड़ाइले रहै है। हेलो अइया अहाँ नहि बुझै छियै हम कथी कहै छी से पहिले सुनू आ बुझू बातके कान खोलि कऽ देखियौ। ओ जे हँ पहिले हमर गप सुनू ना। मेहमानमा जे बात कहने है ने जे नेताके ओ तेल चाटा है, तेल चाटा। हँ ओहि तेल चाटाके फेरीमे पड़तै तऽ ओ तऽ पूरा बिका कऽ धऽ देतै आ कामो नहि करतै। कोढ़ीबा धोछिया नेता सब कथी कहै है बोलू लागू पदार्थ के अथी में बोलू गेल है कथी सब कहै है बोलू नहीं छूटतै बोलू जल्दी। यहाँ टेंशन नहीं लू, ओकर जे हम सकल मिलतै तऽ बौआ के अपने छोड़ि देतै। कहै नहीं है धान के धानो गेल आ नौ हाथ के पग हो गेल। हमर गप सुनू ना, है यहाँ छियै लेकिन की हम छियै बजर खस के विदेश में टर टर एक से दिमाग लगबैया। हाँ झूठे के दिमाग नहीं खराब करू बुझलियै। आ दोसर कोई जे कहैया से नहीं सुनू, जे नहीं से हम अछि हम फरिया लेबै छूट जैतै। हाँ लिया यहाँ नहीं मर्दाबा जेहन से रहतौ जेहन लोग करू तही में पड़ैत रहैया। रे डोका भाई रे एनी कतऽ जाइ छै तू? कथी कहै छै से? बम बम के देखली यारो? हम बम बम के तकै छियै। हाँ हम नहीं देखलियै गे बम बम आ तम बम के। आइ हौ डेरवा भैया एगो बात कह त, तू जे आन गांव से आबि के आ बम बम भैया के जे संपत्ति पर जे औरै जाइ छ से कथी ले? रे डोका भाई पहिने तू बात बुझे छी कि सीधा चिनगी आगि जिका उड़ऽ लगै छै? हे उ डिप्रेशन में चलि जेतै आउ बेचारा रहेगा ना करे मुंह लटके ने। रो तो जेना बचे ने उ नेता जे दिन मारि खेलकै तहूँ तऽ मारे खाय वाला बात करै छियै। रो एकरा कह तऽ तू ओ एकरा बिजली पर एगो लड़की अनजान है एकरा पर पूरा हम संपत्ति लुटाबऽ दिए, तू ठीक बुझाय तोरा से कह तऽ? तू चाहै छ कि बोलू जमे बम बम के संपत्ति लू आ तऽ से फुर्र भऽ जाओ। रे सार हमरा संपत्ति लिया के रहती तऽ एकरा हॉस्पिटल हम नीक से भरना करतियै, एकरा तऽ मरला छोड़ि देतियै उ संपत्ति लऽ कऽ हम चलि जैतियै दुनू प्राणी। बक्सा जो ओते हमरा नहीं सिखाबिया, ओनाहिते लोभी मुखिया सब अबैत रहे के। ये भौजी बम बम भैया के देख लेबै कल कोई गाछ में घुमे त गाछ में सुतल छल सांप कीड़ा के कोनो काटि लेतै तब। ए बौआ कतनो ओकरा समझाबै छी ने त हमर बाते ने बुझै है, ने बात मानी त हम करू त करू कथी कहियो त हमें। कम से कम अहाँ ओकरा अपन भऽ जाय ने, अहाँ सुन छी तऽ कनिका समझा बुझा कऽ नहि राख सकै छी। ए बौआ ओकरा बहुते समझाबै बुझबै छी बुझली ने, ओ कथी के हमरा पैसा दे, ओ बिजली नहि आ ओकरा छोड़ेते तऽ कहू तऽ ओ अपना जीवन के बारे में नहीं सोचता है, बिजली के बारे में सोचे, उहे बात कहै छी तब नहीं बोले मुका बोला हमरा से। सुनू भौजी कहली अब प्यार करे वाला आदमी कुछो नहीं समझाब, केना कऽ सम्हार के अहाँ राखबै से राखू बढ़िया। ए बौआ कथी कहू सम्हार के तऽ राखिते छी, कते ओकरा सम्हार के राखू, आ हमर घर बात अभी तक आयल ओकरे खोजे लागी, आ भेटलै कि नहीं भेटलै ओहो नहीं आयल खोज के अभी तक। बिजली बेटी के बेटी के चले लागल। के बेटी के पुलिस खाइला दै चलो मारबो पीटबो करे चलो बेटी के के केना के छोड़ के चले ले कोनो केना कह दे मिल गेलै तोर हम सकल ओकरा पुलिसवा के। तो जकरा से सब मिला नफरत करे छली ने आ उहे इंसान हमरा बचेलके वजह से छोड़ेलके, खुद अपना सर खुद सरखुनी के इल्जाम लगा हमरा छोड़ा देलकै गे my. बम बम आगे my, बम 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 थाना में छै। के दैया के बेटी गए में काना के कोन बात है त जे साँपो मारि गेल या लाठियो नहि टूटलै। बहुत नीक काम भेलै। बे कान बेटी, बे कानो। केहन बात बाजै छी my, तू कते अपना स्वार्थ में डूबि गेल छी से बात कहता। तू अंधा भऽ गेल छी। आइ वो अपन दाव लगा के हमरा छोड़ा देलकै। जे कहै छलै बिजली अहाँके महतारी अहाँके टेंशन में बौआइया, आ तू ओकरे बारे में एहन बात सोचै छी ने, हम तोरा देख के घृणा लगैया हमरा। जानबा की बात, वो अपन करम जेहन करम छलै तेहन फल पैलकै, बुझली? हम से नहि जानै छी। चल घर बेटी, गे बौआ, गे बौआ, गे नहि कान न गे। सुन हम कथी कहै छी बेटी, आब सब काम नीक से होतै। तू भने चलि अयले टाइम पर बेटी, तू चल तऽ पहिले घर चल, तऽ घर चल। कथी भेल? अपना और के ऊपर बड़का जुलुम भ गेल, आब की कहू अपन दुख। कथी जुलुम भ गेल कहबे तब ने हम बुझब बात। उ सार बम बम है ना, अपना और के बुझा बर्बाद क के छोड़ देते। ये भेल ना कथी, पूरा साफ साफ बताओ ना हमरा। हम जे नहीं छली सोचने उ जे करा देलक साला। उ बिजली हवे एकरा जेल ने से छोड़ा का केस मुद्दा अपना पर धऽ लेलकी है। वहाँ के नीक बुझाई है? हम अहाँ के कहै छली कि नहीं कहै छली से अहाँके भाई एक नंबर के लफुआ उफुआ, त कथी कहै छलै हम भाई बड़ सुधुआ है ना ना। आब गेल ना जेल में त भोग दियौ, बुझली ना, छोड़ दियौ, सौर दियौ हमे। एकरा कते समझेली भाई रे, उ चीज सब छोड़ दही आ चल जो विदेश, नीक से इला कमाई है, आई है त नीक से शादी करे। सारू त बुझलकै नहीं अपना। चुपू ना, उ ओते टेंशन लेबे तब त भ गेलै नै। टेंशन लिया वाला बात है के कि नहीं से कहू त? हां गे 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 तो कुलक्षणी छे हमरे भाई तोरा देखल रह कि हमरा भाई के तो जीवन बर्बाद कर ले, दोसर छोरा के जीवन बर्बाद करते, हमरा सोना सन भाई के तो जिंदगी रद्द कर देल रद्द। अते ताना नहीं मारू, हम ओकरा कुछो नहीं कहना छियै। हाँ हाँ कथू नहीं करने छियै, माथा पर केस छलो तोरा आ हमरा भाई के ने पूरा केस धऽ देली तो बचि गेलै। एकर जीवन तऽ नीक छलै आ तू बर्बाद कर देली ने। ओकरा हम कहलियै हम जे हाल में जे हमरा छोड़ि दिअ, अहाँ घर चलि जाउ, लेकिन ओ अपना जिद पर रहलै, अपना जिद पर अड़ल रहलै। हमरा तऽ बचा लेलकै बेचारा, लेकिन खुद फँसि गेलै, अपना सरखुनी के इल्जाम लऽ लेलकै। हम तऽ घुटि घुटि कऽ मरै छी। हमरा जिंदगी पर धिक्कार छै, आब हम केकरो बात नहीं सुनबै। हम दुनिया के बहुते प्रेशर बहुते ताना सुन लेली। बम बम के हम नहीं होबा सकलिए तऽ कथी भेलै, लेकिन हम बम बम बगैर नहीं जीबै। हाँ, हम साबित कऽ के रहबै हम कते बम बम से प्रेम करै छियै। जब बम बम के प्रेम हमरा नसीब में नहीं है तो ई दुनिया में हम जी के कथी करू, सिर्फ ताना सुनू। नहीं, हम अपना आप के खत्म कऽ लेबै, बहुते भऽ गेलै रामा कटोला। बिना दुनिया रोपा ये कथी भेलै? मैं तो माय के कहाँ झूले है, हंसी लगा देने है। वाह वाह, ये तो बिजली दे कमाई कमाई जा देख रहा गबल का की का। भगवान या अब हमरा कोनो चीज के टेंशन नहीं है। गई काकी, गई काकी के गई जुलुम भलो काकी के। कथी भेल? गांजा पी जा। गई बहुते बड़का जुलुम भ गेलो गई काकी के। चल चाचा तोहर उड़हड़ गेलो की? गई गई बिजली बिजली कथी बिजली का? गई बिजली दी फांसी निकाल गई गाछी में गई बिजली दी। बाबा बाबा। गे काके चल गाछ बिजली के दया के दैया चली रे काकी पहले खाई ने लेना खोलिया ने गे काकी गे गे चुप ना काकी गे खोल लो पहले गे खोल ना गई काकी पहले खोल ना गई ए, बिजली रे क्या रे भैया सब गलती तोड़ चला कर मन के बात बुझे चली नहीं है यार आ सीधे मार पीटे चली गई गए बिजली रे गए बिजली रे के बेटी के उठना बेटी बिजली बिजली के हे भगवान ई सब गलती हमारे हमार जे अपना बेटी के मन के बात नहीं बुझा पहली आई आई अपना मन हमारा जी जे मन भेलै से कैली आई गे कोनो अधिकार नहीं हमरा जिया के ई हमरे कारण से ना भेलै उठना गे बेटी गे उठना गे बेटी गे तोर मतार पुकार आउ गे।